ये हे सुनू ना, अखने सुतै छी। उठू ना। हम सुत दुनू नींद लागल हवे। आ हमरा बतिया के मन हवे से। अभी नहीं बते, बिहान। बाते नहीं बुझै छी। उठू ना। कथी कहै छी? उठू, पहिले पहिले उठू तहन कहब। तैया सुते। उठू। कह। हमरा बतिया के मन यहाँ सुतै छी। कथी बतियाब? खाली बतियाब ना। कथू बतिया। कहलिया अहाँके भौजाइ हवे ना, बड़ हरपट्टी ही हवे। तऽ की भऽ गेलै? केला ने केला हम ओकरा नहि पसन्द पड़ै छियै। लव मैरिज केने छियै ने, ताहि दुआरे नहि पसन्द पड़ै छै। सब दिन हमरा देखो तऽ मुँह बना ले। धौ, ओकर चक्कर छोड़ू ना, हमर अहाँके बात दोसर छै। सुतऽ दू ना अहाँ, बाजू कनि, सुतू। अहाँ सुतू आ हम बजै छी। की हम ओते बुड़बक बुझै छी? ओए रमोल वाली, उठू ना। बात नहि बुझै छी। हमरा बतिया के मोन, अहाँ सुतै छी। उठू ना, उठू ना। धौ, सुति रहलै, सुति रहलै तऽ सिरमा पर सुतै के। सुतू सुतू सुतू। घर पे तऽ नौकरानी तऽ हम छिते छी। एगो है ना महारानी जे दोपहर में उठती आ खाना उना बना देबी तब आ खाली हुड़तै आ भर घर के काम धंधा हम ही करी। एगो है इहो बचत हंसुआ ने, तेकर लव मैरिज करे के शौक लागल रहली आ इहे लव मैरिज कऽ के आ हमरा दशा करबबियै। भर घर के धंधा कार हम ही करी आ महारानी जरे सुतल हब। कोरही बा कहीं के कनले हमरा दशा जेते मन होते। कथी भच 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 भौजी बजै छी? कथी हम भच भच बोली छी? जाउ ना, अभी सुत रहब, अभी दोपहर ना भेलै। बाप रे बाप, भोरे होइते बच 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 बच, कथी समस्या है अहाँके? अभी भोरे है। कथी है तऽ? यही के तो पहले तक कितना चिकब खाना उना बना के रखले रहे, तब घर वाली के उठाएगा तब खाती ना। अब घर घर के धंधा कार हम ही कर जाए। ए, हमरा घर वाली के बारे में इम्हर आम्हर वाला बात से नहीं बाजू, बुझली ना? कतबो है ने अहाँ सब बहुत निमन है, चांद के टुकड़ा है, चांद के टुकड़ा। हाँ तो जान, चांद के टुकड़ा के धो धो के चाटब। हाँ से जे करबे से हम करबे। अहाँ के बोले वाली के, अहाँ के छी बोले वाली? बैठबे भच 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 बोल बोल रहल छी। हमरा की बुझाय भौजी, अहाँके हमरा घर वाली से जलन होइया, जलन, बुझली ना? हे, की भेलै? कथी राते हवा भऽ रहल सवेरे सवेरे? कथी लागी हल्ला होती? जल्दी सुत रहब। ए, का करला अहाँ धड़फड़ायल छी? खाउ, हम कऽ दै छी ओहिला झगड़ा नहि। हाँ, हम कऽ लेली सब, अहाँ काम करै छी बड़ा। जब खाना ताना बना दियौ। हम कहले रहली ने, एकरा हमरा से प्रॉब्लम है, देखियौ तऽ केना करी। अच्छा सुनू ना, अहाँ घर दुआर बाहर लेली, छोड़ि दियौ, हम खाना बना लै छी, एहिमे झगड़ा करऽ के बात नहि। सब धंधा हम कहिए लेली तऽ खाइ ला हमरा नौकरी बनाबे, बड़ा खाइ ला बनाबे गेलो। हाँ, अहाँके एगो धंधा हमार हाउ। कथी? चुपचाप मुँह सीप के घर में बैसू। अहाँ जाउ ने एतऽसँ। हम मुँह सी के जाउ? बड़का एली बाजे वाली, दिमाग खराब कऽ के धऽ देने। हाँ हेलो। हाँ हेलो, हाँ बाबू। बाबू, अहाँ कहले रहली गिफ्ट देबै। गिफ्ट? जा तऽ गिफ्ट लागी अहाँ के टेंशन लै छी? गिफ्टे चाही ने अहाँके? हम लेने आयब। हाँ लेने आयब, नहीं टेंशन लो। हाँ, बिहान चलब घूमे। है, केकरा से बात कर छी रे? मोर के काटी वाला रे, लकड़ा वाला, तू कला फोन कैले रे बीमारी वाला? बाबू बुझाइ पकड़ लेलकै एकर भौजी। कह दे छी बीमारी लकड़ा वाला, आई दिन से फोन तो नहीं करियही। आइए, ई के रहले? ए, भैया रहले या। भैया रहली कि सैया रहले या? नहीं भौजी, एना केना बोली छी अहाँ? एना केना बोल छी? ए हे हे, गिफ्ट ला दे त ई ला दे। भैया रहले या? आ भैया जी जाना तब। प्लीज भौजी, गोर लगे छी, भैया के नहीं कहब। ओहो, गोर हमरा नहीं लागू, बुझली? आके भैया से कह के आके त बियाह करबेबे करब हम। छोड़ू हमरा। हे भौजी, एना नहीं बाजू ना। ए, एना ना बाजू। अब बस सोला असली लकड़ा बड़ बच्चा। चलू आ पहिले भीतर। चाय मुँह केना बिचकबै छी? नहीं, मुँह कहाँ बिचकल? के बनेलकै? हम बनेली के बनतै? अहाँके हम चाय बना कऽ नहि पियबै छी से आँय? की भेल? चाय नहि बनबऽ अबै छौ तऽ कैले जाके बनबै छै चाय तू? क्यों ते निमन तऽ चाय तोरा कहने निमन है, मतलब तोरा कहने निमन है के? कथी भऽ गेल अहाँके? कैला ना करै छी? हमरा कथी भेलै से नहि, तोरा नहि मोन छलो चाय बनबऽ के, हमरा से प्रेम से नहि बतिया के तोरा मोन रहै छौ तऽ कैले हमरा लग अबै छै तू? माय कते नीक तऽ बात कैलियै अहाँ सँ। कतेक नीक बात केलियै? तू चाय पिया के पहले मूड हमर खराब कऽ देले, पहले मूड खराब कऽ देले तू हमर। अच्छा दोसर दिन से ऐसे नीमन बनाबो ना, नहीं बाजू ना। दोसर दिन से नीमन बनावा नहीं बाजू ना, हैं? मुंह लगेबे हमरा से तू, मुंह लगेबे। दिमाग खराब कऽ के दऽ देती हमरा घर में। भले मारी छी सौतिन के, बड़ा दुपहरिया सुतना सुतित रहल महारानी बन बन के, भले पीटी छी। फिर रात हो सब घर में। दिमाग ले एकरा खिलौना करे लगले। सर ओहि दिन तऽ रहे हमर बाबू के भौजी पकड़ लेने, कथी होते भेल, कते मारि मारने होते। आ फोनो लगई तऽ केना फोन लगई, फोन होते छीन लेने कि केना। सर के ट्राई मारे छी एक बेर, कोन ठिकौनी होते छीनने। हेलो हेलो हेलो। हाँ हेलो। मोबाइल अहीं लग हुआ? हाँ हमरे तर है। देखिए हमरा तो ओते डर होइ छल, कथी कहू, हम कहै छलियै छीन लेलकै मोबाइल, आब अहाँ लहब कि नहि? छीन लेले रहलियै मगर हम भाभी से नुका के ले लेलियै। आ एना कते दिन चलतै से कहू तऽ? बियाह शादी नहि करबै? करे के मन तऽ हमरो है पर केना होतै, हमरा तऽ कुछो नहीं समझ में अबै है। हमरा पास एगो आइडिया है। आइडिया? कौन आइडिया? रमौलो वाली के तलबे मैरिज शादी होइल। तो ठीक है एना करू ना। हाँ। जाओ ओकरे लग, बुझलियै? जाओ आ पूछबै कि केना केना बियाह शादी भेलै। लू हम रखै छी के? हाँ तऽ रखू ना। हम तऽ टेंशन से छलियै पागल भऽ गेल, लू रखै छी। चल भगवान के दया से सब ठीक है। ये रमौल वाली भौजी, भौजी, ये भौजी। गोरकी बौआ। हाँ केना छी? ठीक छी, बैसू। अहाँ से एगो काम रहलक है। की? अहाँ तऽ बुरा तऽ नहीं मानबी ना? अहाँ कहू ना। अहाँ के शादी केना होइल? लव मैरिज केना होइ है, एक दोसर के पसीन पड़ी है, बात मिली, बियाह कऽ ली, तेहने भेलै की? हाँ हाँ। मंदिर में की? मंदिरे में कऽ लेलियै। ए मंदिरे में? हाँ। की बात बौआ अकेला पूछै छी? हमरो करे के रहली है। ए लव मैरिज करे के रहली तऽ की? जाओ मंदिर में कऽ लू पसंद, तऽ कथी के डर? ऐं कहू से तऽ हम जाइ छियै। हाँ प्यार किया तो डरना क्या। हेलो। हाँ हेलो। कथी करै छियै? नहीं कुछ, बैठल छी। गोरकी कतऽ है? गोरकी? हाँ बौआ घर में है। झूठ नहीं ने बजै छी? कैला झूठ बोलबै? वो अहाँ से झूठ बोलबै? बा देख लिअ फुलकुमारी, हमरा संगे बदमाशी नहि, हमरा संगे धोखा नहि करब से हम कहि दै छी। हाँ अहाँ साथे हम कैला बदमाशी करब से काली कहू तऽ? अहाँ तऽ हमर घर वाला छी ने, तऽ हम अहाँ साथे थोड़ी ओना करब। गोरकी पर नजर राखल करू, जमाना ठीक नहीं छै, बुझलियै ने? जमाना खराब है तैसे कथी होते हैं? हम बौआ के एकदम सम्हार के रखले छी। हाँ ठीक छै, राखू, हम बिजी छी एखन ऑफिस में, राखू, बाय। होते ठीक। मोरकी वाला के लगी कि बिगाड़ देबी गोरकी के, हम अपने नाम के हम अपने बिगाड़ देबै, हम तऽ सैंत के सीधे राखि देब। सरलाई वाली, सरलाई वाली। अहाँ के इतना हिम्मत, ये ते रात में हमरा रूम में कथी करे चल अइली? हमरा में इतना हिम्मत जे तोरा में बात छै से ओकरा में ओहन बात थोड़े छै। और नहीं तो तोरा हमरा सन के आदमी थोड़े भेटतो। की बुझली तो? देख लू, हम कह दै छी ना ज्यादा फालतू के बात हमरा तर न करू, समझली? जाओ यहाँ से। एक के मतलब अहाँ फिर से ओकरा धोखा दे के आ गेली। अहाँ बुझे नहीं छियै, नव नए दिन आ पुरान सब दिन। लेकिन ई खेला सब कहिया तक चलते? चल दियौ ने, कोन दिक्कत बुझाय अहाँके? दिक्कत है तही से तो पूछली। कथी के दिक्कत छै ये? आ कहीं जे वो पकड़ लेती अपनी के तब? तब जइया पकड़ लेती। सुतो, नींद लागल हमरा, हमरा ओकरा लग आब नींद नहीं होइया। सुतो। रात में कतऽ चलि गेलै उठि के? कतऽ सवेरे सवेरे उठि के चलि गेलै? गेटो लगले है। सरलाई वाली तऽ एते देर तक तऽ नहि सुती है, भोरे उठ के काम धंधा करैत रही है। केकरा किछो भऽ नहि तऽ गेलै? गेट खुजले है। नहीं नहीं, ये भौजाई के घर में आबि के सुतल है। वो पजिया के भौजाई संगे न के सुती। ये कथी कथी है? भौजाई संगे लोग सुती है? वो हमरा से चोरा के फसल छी ओकरा संगे। केहन निर्लज छी यौ, कहै छी हमर भौजाई ओकरा संगे सुतल छी। अहाँ लाज नहीं लगैया? आवाज नीचा कर। कैला? सब खेल तो तू देखिए ले लिया। हाँ तो कथी? ई हमर भौजाई नहीं छे, तोरा सब पहिने हम एकरे से बियाह केने छी। घर वाली छी तेरा तो हमरा संगे कथी ला बियाह कैली? तोरा से बियाह केलियो तकरो कारण छे, तोरा देखलियो ठीक ठाक बुझेला, जोश छलै, गलती भऽ गेलै, बियाह कऽ के लऽ एलियै तऽ हमरा कहाँ कोनो दिक्कत। सुन ऐ, हमरा लग बदमाशी नहि, एकरो में ओते हिम्मत नहीं छै जे हमरा से मुंह लगा सके। सुन, हमरा जेना भेलो जोश रहे बियाह करा गेलै, आब तोरा में वो बात नहीं छौ जे अखनो तक सरलाही वाली में छै। तू सरलाही वाली के लऽ के राय के बहुत बजर खसुआ हमरा पछाड़ी अबैत नहीं हुई है। हाँ तो जो हमरा कहाँ कोनो दिक्कत, हमरा ले तो हमर सरलाही वाली छै किए। मतार बाप के बात नहीं मान ली, अपने से बियाह कर लेली, दिन देखो पड़ल हमरा। रे बाप मतार केनो कह दे, ताक के हेर के बुझ के सूझ के कह दे तो एहन दुर्गति नहीं हुई है। अब हम कतौ के नहीं रह गेली, नहीं भैया जा सकी छी, नहीं रह सकी छी, की करू हे भगवान।